बाजार सब तऽ अभी बन्द अछि आओर बाहरमे किछु भेट नहि रहल अछि आ चटर पटर खायके मोन करैया। तऽ चलू यम्मी सा टमाटर पकौड़ा हमसब बनाबै छियै। चलू वीडियो स्टार्ट करै छी। आओर नीक लागत तऽ हमर चैनलके सब्सक्राइब लाइक शेयर अहाँ सब जरूर करबै। तऽ चलू फटाफट वीडियो स्टार्ट करै छी। तऽ देखियौ ई तरीकासँ हम की करबै, सारा टमाटरके मतलब खाली कऽ लेबै। तऽ देखियौ केना हम कट कऽ कऽ खाली करबै, अहाँके देखा रहल छी। तऽ ई तरीकासँ एकटा टमाटर उठा लेलहुँ हेँ, एना घुमा घुमा कऽ एकरा कट कऽ लेलहुँ हेँ। आओर देखियौ अन्दरके जे टमाटरके पल्प अछि ने, ओकरा हम फेर नाइफके सहायतासँ ई तरीकासँ घुमा घुमा कऽ हम खाली कऽ लेबै। देखू ई तरीकासँ हम खाली हम किछु खाली कऽ कऽ रखने रहौँ, लेकिन अहाँ सबके वीडियोके लेल हम अहाँ सबके देखा रहल छी कि केना हम खाली कऽ रहल छी। देखू ई तरीकासँ एकटा खाली कऽ लेलहुँ हेँ, एकटा आओर अहाँके हम देखू खाली भऽ गेलै, बहुत ईजिली खाली भऽ जाइए। एकटा आओर देखा रहल छी खाली कऽ कऽ। देखू ई तरीकासँ कनि ज्यादा कऽ कऽ कट करबै ऊपरसँ। देखू एकटा अच्छासँ देखा दै छी ई तरीकासँ। आओर ई जे पल्प अछि ने, आओर ई सब जे मने कट कऽ कऽ जे हम बचि गेल टमाटर, ई सब वेस्ट नहि जायत। ई अहाँ कोइ भी सब्जीमे प्यूरी बना कऽ एकर यूज कऽ सकै छी, या एना चॉप कऽ कऽ अहाँ एकरा डालि सकै छी कोइ भी अहाँ सब्जीके ग्रेवीमे। तऽ देखियौ इएह तरीकासँ हम सारा टमाटरके खाली कऽ कऽ रेडी कऽ लेलहुँ हेँ। देखू ई टमाटर हमर रेडी भऽ गेलै। चलू आब एकर फिलिंग बनाबै छी। तऽ एकरा लेल हमरा सबसँ पहिले मसाला तैयारी करऽ पड़त एकर अन्दरके फिलिंग भरऽके लेल। तऽ देखू हम गैस ऑन कऽ कऽ गैसपर एकटा पैन गर्म होय लेल डालि देने छलहुँ हेँ। एहिमे कनि हम तेल डालि देलहुँ हेँ आओर तेलके गर्म हुअ दै छियै। तऽ देखू तेल गर्म भऽ गेल छलै, एहिमे हम कनि जीरा डालि देलहुँ हेँ आओर कनि एहिमे हींग डालबै हम। तऽ देखू जीरा हींग डालि देलियै, एकरा हम चटका दै छियै जीराके। तऽ देखू जीरा चटकि रहल अछि। इम्हर हम किछु अदरक आओर हरी मिर्चके कुटि कऽ रखने रहियै। अहाँ कुटि कऽ ही मतलब यूज करू। बहुत ही कुटलावला जे अदरक मिर्ची होइए ने, ओकर फ्लेवर बहुत बढ़िआँ कोइ भी अहाँके भरब समोसामे या कोइ भी चीज अहाँ भरिके जे बनाबै छी ओहिमे बहुत ही टेस्टी लगै छै खाइमे। तऽ देखियौ हम कुटिके अदरक आओर हरी मिर्च डालि देलहुँ हेँ। एहिमे कनिक आब हम एना साइड कऽ कऽ हल्दी पाउडर डालि रहल छी, किएकि नहि तऽ जलि जायत। आओर कनिक हम लाल मिर्च पाउडर एकदम कनि कनि डालबै। आओर ई सबके डालिकऽ हम कनि मिक्स कऽ दै छियै ई तरीकासँ। एकदम गैसके फ्लेम एकदम हम लो रखने छियै कि मसाला जलि नहि जाय। इम्हर देखियौ आलूके बॉयल कऽ कऽ आओर एकरा हम मतलब तोड़ि कऽ रखने रहियै, ज्यादा मतलब एकदम मैश नहि केने रहियै, हल्का मोटा मोटा। देखियौ ई तरीकासँ हम बॉयल कऽ कऽ छिलका उतारि कऽ आओर एकरा हम ई तरीकासँ आलूके हम पहिलेसँ हम एकरा तोड़ि कऽ रखने रहियै, एहिमे डालि देलहुँ हेँ। आओर एहिमे ई जे अभी डाललहुँ हेँ ई पनीर कनि डालि देलहुँ हेँ। पनीर सब डालला पर एकदम लो फ्लेम पर एकरा आरामसँ हम भुनबै। ई जे छै ने मसाला, ई छै कूटल मसाला। कनि की केलियै, आधा चम्मच खड़ा जे साबुत धनिया होइए ओकरा आओर कनिक आधा चम्मच जीराके एकरा भूजि कऽ आओर कुटि कऽ एहिमे डालि देलहुँ हेँ। बहुत ही नीक एकर फ्लेवर आबै छै। आओर एहिमे हम अपन स्वाद अनुसार कनि नमक डालि देलहुँ हेँ। आओर ई बहुत सारा कटल कनि धनिया पत्ता अहाँ डालि दिअ, बहुत ही एकर फ्लेवर बहुत बढ़िआँ एहिमे आयत। तऽ डालि कऽ ई सबके हम एकरा मिक्स कऽ लै छियै आओर एकदम लो फ्लेम पर हम एकरा अभी 3 से 4 मिनट तक ई मसालाके भुनबै, कियाकि बढ़िआँ जकाँसँ जब तक नहि मसाला भुनायत ओ टेस्टी नहि बनत। तऽ देखू एकदम लो फ्लेम पर हम ई तरीकासँ मसाला भुनि लेलहुँ हेँ। आब हमर मतलब मसाला बिल्कुल भुनाकऽ रेडी भऽ गेल अछि, एकर कलरे चेंज भऽ गेल अछि। एकरा हम एकदम साइड कऽ दै छियै आओर ठण्डा हुअ लेल छोड़ि दै छियै। तऽ चलू जब तक ई मसाला ठण्डा होइए तब तक हम की करै छियै, बेसन घोलिकऽ रेडी करै छियै। घोल बेसनके घोल बनाकऽ रेडी कऽ लै छियै। तऽ देखियौ ई भरिकऽ 1 कप हमर बेसन छलै, ई चनाके बेसन अछि। एहिमे कनिक हम नमक डालि देलहुँ हेँ। आओर एहिमे हम कनिक ई हल्दी पाउडर डालि देलहुँ हेँ, कनिक लाल मिर्च पाउडर डालि देलहुँ हेँ। ई कनिक हम बेकिंग पाउडर डालि देलहुँ हेँ। सोडा जे होइए ने, ओ डालि देलहुँ, कनिक डाललहुँ हँ, ज्यादा नहि। एहि सबके मिक्स कऽ कऽ आओर हम आब की करबै, मिक्स कऽ लै छियै आओर कनि कनि पानि डालि कऽ एकदम गाढ़ा घोल एकर हमरा बनाबऽके अइ, ज्यादा पतला नहि। जेना तरुआ उरुआ बनाबै छियै, बचका उचका बनाबै छियै ने, ओना नहि हमरा घोलऽके अइ। एकदम गाढ़ा घोलके हम पानि डालि डालिके एकदम गाढ़ा एकर घोल बनाकऽ रेडी कऽ लै छियै। तऽ देखियौ केना हम रेडी कऽ रहल छी। तऽ देखियौ एकदम गाढ़ा, देखियौ कतेक बढ़िआँ ई घोल एकदम गाढ़ा बनिकऽ रेडी भऽ गेल अछि ने। देखू कतेक बढ़िआँ। आब ई हम साइड कऽ कऽ राखि दै छियै, एकरा एहने चाही हमरा, साइड कऽ कऽ राखि दै छियै। तऽ देखियौ इम्हर हमर जे ई आलूवला फिलिंग छलै ई ठण्डा भऽ गेल अछि। ई तरीकासँ हम टमाटरमे भरि दै छियै एकरा उठा कऽ। एकदम टमाटरके लेवल तक ही अहाँ भरब, कनिको ऊपर नहि भरब एकरा। देखू ई तरीकासँ एकदम टमाटरके लेवल तक ही मसालाके अन्दर तक भरब। एकटा आओर बता दै छी। देखू ई तरीकासँ बहुत बढ़िआँ लगै छै। शामोमे अहाँ बच्चा सबके बनाकऽ दिअ भी तऽ मतलब बाहरमे किछु भेट नहि रहल अइ, ई तरीकासँ अहाँ नया नया तरीका सबके बना बनाकऽ बच्चा सबके दिअ, सब खुश भऽ जायत। तऽ देखू इएह तरीकासँ हम भरिकऽ सारा टमाटरमे रेडी कऽ कऽ राखि लेबै। तऽ देखू इएह तरीकासँ भरिकऽ सारा टमाटरमे हम रेडी कऽ कऽ राखि लेलहुँ हेँ। उम्हर घोल भी हमर तैयार अछि आओर उम्हर हम गैसपर मीडियम फ्लेमपर हम कढ़ाहीमे तेल गर्म हुअ लेल डालि कऽ रखने छियै। हाई फ्लेम पर एकरा फ्राइ नहि करबै, एकदम लो टू मीडियम फ्लेम पर ई पकौड़ाके हम फ्राइ करबै। तऽ ई तरीकासँ हम बेसनमे एकरा डिप कऽ देबै आओर तेलमे सीधे स्पूनसँ उठा कऽ ई तरीकासँ डालि देबै। एक बेरमे अहाँके जतबे आयत ओतबे डालब। देखू फ्राइ करऽ कालमे कनि हैत ने कि टमाटर होइ छै ने, ओकर जे स्किन रहै छै तऽ ओहिसँ बेसन कनि स्लिप कऽ जाइए, तऽ ओहिसँ ओ कोनो बात नहि ओ होइ छै। आओर जहन फ्राइ हैत तऽ एकदम क्रिस्पी भऽ जायत। अहाँ एकरा बहुत ही नीक फ्राइ हैत, हम अहाँके आगे बता रहल छी। तऽ देखू उलट फुलट करऽमे कनि हैत कि बेसनके जे लेयर अइ ने ओ कनि हटि जायत, तऽ ओहिसँ कोइ बात नहि अछि एकरा, लेकिन आरामसँ अहाँ उलट फुलट करू। एकदम लो टू मीडियम फ्लेम पर हम एकरा फ्राइ करबै। देखू कते बढ़िआँसँ फ्राइ भऽ रहल अछि। एक बेर फ्राइ करैमे 5 मिनट लागि जाइ छै। तऽ देखू हमर टमाटर बिल्कुल फ्राइ भऽ गेल अछि, पकौड़ा बनिके तैयार अछि। हम अहाँके देखा रहल छी, कनि हल्का ठण्डा भऽ गेलै। तऽ देखू एकरा हम काटि देलहुँ हेँ। देखू नाइफसँ ई तरीकासँ कट कऽ लेबै। ई तरीकासँ हम अहाँके कट कऽ कऽ आओर एकटा प्लेटमे हम अहाँके एकरा सर्व कऽ रहल छी, सर्व कऽ कऽ देखा रहल छी। देखू ई तरीकासँ हम कट कऽ कऽ साराके राखि लेलहुँ हेँ आओर अहाँके एक प्लेट हम बनाके देखाबै छी। ई पकौड़ाके बहुत ही बढ़िआँ लागै छै खाइमे। देखू आगू हम एहिमे की की डालबै ओहो अहाँके देखा रहल छी। तऽ एहिमे अब हम की करबै, ऊपरसँ कनि कटल प्याज, ई सेवइ डालि रहल छी, भुजियावला जे सेवइ आबैए ओ डालि देलहुँ हेँ कनि। ई कनि हरी चटनी अछि ओ डालि देलहुँ हेँ। ई तरीकासँ अहाँ सब बनाकऽ शाममे खाउ, बहुत ही टेस्टी लागत। ऊपरसँ हरी चटनी डालि देलहुँ हेँ आओर कनिक एहिमे आब हम चाट मसाला डालबै ऊपरसँ। बहुत ही टेस्टी बनिके तैयार अछि, बहुत ही टेस्टी लागल छलै। अहाँ सब जरूर ट्राइ करियौ। देखू कते यम्मी लागि रहल अछि ने, बहुत ही टेस्टी। तऽ लिअ अहाँ सबके लेल तैयार भऽ गेल अछि टमाटर पकौड़ा। अभी बाहरमे किछु नहि भेट रहल अइ, बहुत ही झटपट बनिके तैयार भऽ जाइए। केहन लागल वीडियो हमरा एक कमेंट करब जरूर अहाँ सब, आओर शुरूसँ लास्ट तक वीडियो देखऽ लेल सब गोटाके तहे दिलसँ धन्यवाद। आ नीक लागल हमर वीडियो तऽ हमर चैनलके सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करबै अहाँ सब।